चौबटिया कार्यक्रम में आइ हम सब अपने सबके लऽ जा रहल छी जनकपुर धाम में तैयार भेल एकटा विशिष्ट दर्शनीय स्थल जे कला, साहित्य, संस्कृति आ साधनाक माध्यमे जनकपुर धाम के एक बेर पुनः आलोकित करवा दिस अभिप्रेरित उद्यम अछि ताहि दिस। मिथिला चित्रकलाक आकर्षक आ अर्थपूर्ण कारीगरी से सुसज्जित भऽ रहल ई अछि निर्माणक अंतिम चरण में पहुंचल जनकपुर धाम स्थित मैथिली विकास कोषक मैथिली भवन। एकर देवाल सबक संगे बाहरी छहर देवाली सब सेहो बाहर भीतर दुनू कात से जनकपुर क्षेत्रक अनेको कलाकार सबक सामूहिक कला साधना आ कारीगरी से छछाड़ल देखल जाइत अछि। मिथिला सभ्यताक केंद्रस्थली जनकपुर धाम अदौ काल से कला सांस्कृतिक प्राकृतिक संग्रहालयक रूप में सेहो जानल जाइत रहलैक अछि। मुदा समय क्रम में ओहिठामक सांस्कृतिक संपदा सब नहुए नहुए क्षीण होइत जा रहल यथार्थ सेहो हमरा सभक सोझाँ अछि। मिथिलाक संस्कृति आ कला राम जानकी विवाह पंचमी, रामनवमी, सीता नवमी सन किछु उत्सव विशेष में देखाओल जायवाला झांकीक रूप में सीमित होइत जा रहल वर्तमान अवस्था अछि। मुदा एहन अकल बेरा में जनकपुर धाम स्थित सुप्रसिद्ध ज्ञानकूप संस्कृत विद्यालयक बगल में बेस आकर्षक आ सुविधा संपन्न मैथिली भवनक निर्माण अंतिम चरण पर पहुंचल अछि। जनकपुर धाम में पिछला समय में बेस क्रियाशीलता देखबैत आयल साहित्यिक सांस्कृतिक संस्था मैथिली विकास कोषक पहल, नेतृत्व आ देखरेख में बनल ई मैथिली भवन एक नजर देखते मिथिलाक जनजीवन आ मैथिली सांस्कृतिक जीवंत धरोहर जकाँ बुझाइत अछि। सीताकुंडक स्वामित्व में रहल गुठीक 5 कट्ठा जमीन में बनल एहि चारिमहला भवनक भवन क्षेत्र मात्रे करीब 2 कट्ठाक छैक। प्रदेश सरकारक 7.5 करोड़ रुपैयाक लागत में निर्माण भेल एहि भवन में थिएटर, पुस्तकालय, चित्रकला प्रदर्शनी कक्ष, वाचनालय आदि अनेको कक्ष सभक व्यवस्था छैक। भवनक भीतर कला, साहित्य, सांस्कृतिक विविध आयाम के ऊंचाई देनिहार अनेकानेक उपक्रम सभक नियार, भास आ नियोजन कयल गेल छैक। मुदा आइ हमसब एकर बाहरी बगैबाइन आ एकरा सजेबाक लेल भऽ रहल काज सभक विषय में अपने सबके सामान्य जानकारी देबाक प्रयत्न कऽ रहल छी। ई कथी दीप लेसऽ वाला बना रहल छी कि खाली दीप लेसऽ वाला सर? एहि में दीप लेसल जेतै? सएह की कहल जाइ छै अपना ओहिठाम एकरा? पानस। अपन गमैया भाषा में मैथिली में कोनो एकर नाम याद है? की नाम भेल अहाँके? विजय कुमार मंडल। विजय मंडल जी ई बना रहल छथि। योगेंद्र पंडित जी के बुझल हेतन, जे प्रसिद्ध मूर्तिकार छथि, संगीत से जुड़ल व्यक्तित्व छथि, विभिन्न कला के पारखी। ई जे बना रहल छथि अखन जी दीप बारह वाला, एकरा अपन मैथिली में की कहल जाइ छै? एकरा मैथिली में दिएठ कहै छै। दिएठ। हाँ। अहाँ एहिठाम की की कऽ रहल छियै योगेंद्र जी? जी हम एहिठाम सीमेंट के जनक जी के मूर्ति बनाबि रहल छी। हर जोतैत रहथिन, सीता जी के जन्म छै भेल, ओ बनाबि रहल छी। कते दिन से लागल छी? 10 दिन से लागल छी। कहिया तक में कंप्लीट भऽ जेतै? ई 5-7 दिन और लगतै। तो चलू, अहाँ तो जनकपुर क्षेत्र के संपूर्ण मिथिला के कला के विभिन्न क्षेत्र में निरंतर लागल व्यक्तित्व छियै बहुत समय से। ई मैथिली विकास कोष के जे भवन बनलै एहि भवन में जाहि तरह चित्रकारी, मूर्तिकारी, ई सब मिथिला के विभिन्न सांस्कृतिक वस्तु सबके संग्रहालय बनायल जा रहल छै, पुस्तकालय बनायल जा रहल छै। एकर रंग रूप अहाँ के नजर से, एकटा कलाकार के नजर से ई केहन लागि रहल है? ई एकटा अपना जनकपुर क्षेत्र के, मिथिला क्षेत्र के एकटा सबसँ उच्चतम एकटा काज भऽ रहल छै। आ हमरा एहि कार्यसँ बहुत संतुष्टि छै कि अखन भरखर जे भऽ रहल छै से बहुत नीक लगै छै हमरा। आ एहिसँ अपनेके एहिमे हरेक तरह अपनेके ई हमरा मिथिलामे तेना खेतीसँ जुड़ल लोक जे व्यवसायसँ जुड़ल जते चीज रहै छै ओकर जे म्यूजियम बनतै आ ओहिमे जे राखल जेतै ओहिसँ हम बहुत बढ़िआँ एकर बुझै छी। अखन तक अहाँके जे जानकारी अछि ताहिमे की की सामान चलि एलैए और कथी कथी राखऽके योजना छै? अखन तक अपनेके ढेकी एलैए, हर एलैए, संदूक एलैए, ओखर मुसर एलैए। अखन एहिमे राखल छै करीन, अखन सब आबऽके बाँकी छै। करीन रहतै, कुइर रहतै, पटाबऽके लेल ढोस जे पहिले होइ छलै से ढोस रहतै, एहिमे कोल्हू रहतै। जते व्यवसायसँ जुड़ल जे चीज छलै पहिलका ओ सब एहिठाम रहतै। एहिठाम देखै छी संदूक आ महफा खरखरिया सेहो देखै छी। जी हँ। एहिमे महफा आ खरखरिया मे की अंतर होइ छै अहाँके सेहो? महफा जे होइ छै से बाँस के होइ छै, बाँस के ओकर डंटा होइ छै आ दुनू भर ओकर जे बोका वाला होइ छै लाठा वाला, जी बाँस के होइ छै। अपने के खरखरिया जे छै से काठ के, पूर्णतः काठ के होइ छै। और ई जे सांस्कृतिक चीज सब छै एकरा जियाबऽ के हिसाबे केओ कतौ प्रयोग करैत देखल जा रहल छथि कि नहि? अखन तऽ 15-20 बरिससँ कतौ हमरा नजर नहि पड़ल एहि चीज के, पालकी के, खरखरिया के, महफा सबके अखन तक हमरा नजर नहि आयल। की बुझाइया अहाँके? एकटा संस्कृति लोभ भऽ गेलै, संस्कृति एकटा लोभ भऽ गेलै जे बोइ कऽ लऽ जाइ छलै अथीमे, ई महफामे, पालकीमे, तऽ ई सब लोप भऽ रहल छै। एहि सबके देखियौ संस्कृति छै तऽ संस्कृति छै तऽ पहिल पहिल जे संस्कृति छलै तऽ ओहिमे अपनेके गरीबताइ छलै, बहुत गरीब छलै तऽ गरीबके जीवन छलै तऽ धनिक सब ओहि चीजके प्रयोग करै छलै। आदमीके ओ अखन गाड़ी घोड़ाके प्रयोग जे भऽ गेलै तऽ आदमीके प्रयोग करनाइके नहि ओतेक उचित बुझाइ छै। बहुत बढ़िया जी। तऽ संस्कृति जे छियै से ओहुना समय अनुसार राख सकिए। हमर पुरखा सब ई सब एहि चीज के प्रयोग करै छलै, म्यूजियम में राख सके, अथी में, हाँ, एकर अभिलेख भऽ जाय से ठीक छै जी। निश्चित रूप से ई बहुत महत्वपूर्ण बात एकटा कहलथि। संस्कृति परिवर्तनशील होइ छै, समय अनुसार ओहिमे सुधार कयल जेबाक चाही और से आब जखन स्रोत साधन लोकमे आबि गेलैए तऽ ताहि अनुसार सुधार करी, से योगेंद्र पंडित जी के कहब रहनि। आ एहिठाम लगातार ई काज सब भऽ रहल छै। बड़ा सुन्दर देवाल में मिथिला पेंटिंग्स के विभिन्न पक्षक के चीज सब सेहो एहिठाम चित्रित भऽ रहल अछि। बुझाइया झिझिया नृत्य बना रहली है। झिझिया के बना रहल छी बौआ जी? हाँ। की नाम भेल अहाँके? जिया साह। जिया साह। कते समय से बनबै छियै? हम ई काज 6 महीना से मात्र करै छियै। अच्छा, अभी सिखबे केली, पढ़ते छलियै। पढ़ते छलियै? पढ़ाई माने दोसर पढ़ाई पढ़ै छलियै, स्कूल कॉलेज वाला पढ़ाई? कॉलेज। माने वएह ओ पढ़ला के बाद आब ई सीख रहल छियै? हाँ, अभी सीख रहल छियै। मिथिला पेंटिंग ककरा संगे सीखै छियै? हम अपन आंटी संगे। आंटी के नाम की भेल? मनिका शाह। ए मनिका शाह, तऽ हुनका संगे सीख रहल छियै। तऽ ई सम्पूर्ण चित्र अहींके बनायल अछि कि अहाँ खाली रंग टीप दऽ रहल छियै अखन? ई बनेने है आंटी के चित्र बनैले स्केच के, हम एहि पर आउटलाइनिंग कलर। ई मैथिली विकास कोष के भवन में एहि तरह जे ई सब बनायल जा रहल छै, अहाँ अपनो संलग्न छियै से एकटा बात, ई चीज लागि केहन रहल है? बहुते नीक। बहुते नीक लगै छै। कोन कोन हिसाबे नीक लगैया से कहू तऽ? एगो ई सुंदरता के चीज भेलै, अपन पुरानी चीज के फेर से देखावे के। ई कथी बना रहल छियै? ई चरकोठिया। चरकोठिया के नमूना। चरकोठिया पहिने बनबै छलियै? आब तऽ नहि बनैत हेतै। आब साफे नहि, तऽ ककरो घरमे धान तान गहूँम तहूम आब नहि रहै छै। तऽ ई चरकोठिया तऽ बड़ी टाके होइत रहल हेतै नहि? ऊपरसँ ढारलक आ नीचासँ निकाललक, एहिठिन एहिठिन इहो से। ई मैथिली विकास कोषक जे देवाल बनि रहल छै भवन के चारू कात, ताहिमे मिथिला चित्रकारी भऽ रहल छै आ बड़ा सुन्दर सुन्दर चित्र सब एहिठाम लिखल जा रहल छै। की बनबै छथि से कनि हम बातचीत करै छी। मिथिला चित्रकला सेहो हम करै छियै, तकर बाद माटि ताँटिके एहिठाम जे बनि रहल छै सेहो काम सब कनि माटिके मूर्ति सब वा आन कलाकारी सब सेहो जी। ताहिमे की की कऽ रहल छियै? माटिके मूर्ति मतलब अखन जेना पारम्परिक जेना अपना सबके कला जे छलै ने से पहिले तऽ भित्ता मतलब देवाले से आयल छलैया। पहिले तऽ कलर सबके नहि छलैया, तऽ नेचुरल कलर बना कऽ अपनेके देवालेमे भित्ते आर्ट कला करै छलखिन। तऽ ओ चीजके हमरा पास ज्ञान छलै आओर हमरा इच्छो छलै जे हम ओ चीज करिती। तऽ एहिठाम हम अखन ओहे भित्ते चित्रकला ओहि ढक पर से अपनेके हाथीके चित्र बनेलियै जी। आ एहिठाम देवालमे ई चित्र सब सेहो बना रहल छी। कोन कोन बनलियै एहिठाम अहाँ? एहिठाम हमर 3टा 4टा छै। पाछामे छै फुललोढ़ी छै, एकटा पर्यावरण पर अपनेके छै आ दोसरका अपनेके सीताजीके जन्म छै ओहिठाम ओहि साइडमे। एहिठाम अपनेके से जखन सीताजी गिरजा पूजन करऽ लए जाइ छथिन बड़ मांगऽ तखनके सीन एहिठाम देल गेलैया। तकर बाद ओहिठाम धनुष जे टूटी छै से वाला छै, से बनतै अखन स्केच भेलै। क्या चरण में अहाँ सब एहन काज करै छियै? ई जे मानि लिअ चित्रकारी करै छियै तऽ पहिने स्केच कंसेप्ट, हां कंसेप्ट कागज में उतारै छियै कि ओहिना? नहि ओहिना मन में अपना जेना जेना दिमाग में आयल ओना ओना रचना कऽ कऽ ओना ओना अपन पेंसिल चलेने गेली। ओकर बाद अपने के काला सा लाइनिंग केली, लाइनिंग केला के बाद में अपने के ओकरा की कहै छै भरनी केली, मतलब ओकरा भरली कलर से, तकर बाद में अपने के ओकरा फेर से सजेली। तऽ एहिसँ मिथिला चित्रकला के कलाकार सबके किछु अवसर सबके वृद्धि भेलैया? जी बहुत भेलैया। जेना नहियो बुझऽवला बच्चा सब जेना छलै से ओकरो सबके देखै छियै आब जे हमसब जे बनबैत रहै छियै तऽ ओसब एकदम इंटरेस्टेड रहै छै कि जे हमहूँ सब करब जे कहिकऽ। जेना जगह जगह पर अखन अपनेके ट्रेनिंगे सब भेलैया। ओहिमे पहिने की होइ छलै जे बीचमे देखलियै जेना ट्रेनिंग तऽ हमसब बहुत दिनसँ चलबै छी, तऽ बीचमे देखै छलियै कि अपनेके ओते पार्टिसिपेट सहभागी नहि पूरै छलैया, लेकिन अखन ओहिसँ ज्यादा ओहिमे आबि जाइ छै सहभागी। हँ तऽ ओहिसँ सेहो भेलैया, कलाकार सबके सेहो भेलैया। पहिले जेना व्यापारीकरण नहि छलैया, सबगोटा अपना घरमे बनाबै छलखिन हेँ, लेकिन हुनकर सेलिंग नहि होइ छलैया। लेकिन ओ पेपरसँ बेसी अपनेके जे देवालके जे जहियासँ प्रचलनमे एलैया, जहियासँ जनकपुरमे जहिया होबऽ लगलैया तहियासँ अपनेके एहिठाम कलाकार सबके मतलब बेसी उपलब्धि भेलैया। और एक जगहसँ दोसर जगहमे जेना इंटरेस्टेडो सब आदमी भेलखिन हेँ, जेना विभिन्न प्रकारके होटले सब अखन बेसी बनलैया, ओहिमे ज्यादातर अखन वाल पेंटिंग मतलब एहिठाम बनै छै, तऽ ओहिठाम अपनेके मिथिला चित्रकला कार सब जे सब छथिन हुनका सबके अखन व्यवसाय अखन बढ़िआँसँ चलि रहल छै। ड्रीम प्रोजेक्ट जे कहै छै ने हमरा सब, ई हमर वास्तवमे ई ड्रीमे प्रोजेक्ट अहाँके छल अहाँके बहुत पहिनेसँ, जे मैथिली विकास कोषके अपन भवन बने, सुविधा सम्पन्न बने। जनकपुरमे लोक अबै छै तऽ जानकी जीके मात्र दर्शन कऽ कऽ पूरा गेल। आब की मने 5, 7, 10 बरिससँ अहाँके गंगा आरती भऽ गेलैए। ओहिके अलावा छोट मने आओर मन्दिर सब छै, लेकिन लोकके आओर ओतऽ ठहरऽके देखऽके जगह नहि भेटै छै। तऽ हमसब एतऽसँ अहाँके अपनेके मने दर्शनीय हिसाबसँ, दार्शनिक हिसाबसँ, पर्यटकीय हिसाबसँ सोई मैथिली विकास कोषके भवनके हमसब एकटा विकास करऽमे पूरा लागल छी। हालाँकि कहीं ने कहीं हमसब ये पूरा सफल पूरा भऽ रहल छी। अहाँके जे उद्देश्य पूरा बनि रहल छै ओहिमे हमसब मने आब आगामी दिनमे पूरा सफल हेबै। एहिमे हम खास कऽ प्रदेश सरकारके हम बहुत बेसी अहाँके हम धन्यवाद देबऽ चाहै छी, हम आभार हम व्यक्त करऽ चाहै छी अहाँके जे प्रदेश सरकारके सहयोगसँ ई पूरा भवन बनि गेल छै। आब एहिमे जे सब जे छै ने जे कमसँ कम अहाँके एतऽ पर्यटक सब आबै अहाँके या 2 घंटा 3 घंटा 2-3 घंटा एतऽ रहै, हमसब आब ओहि जोगारमे पूरा लागल छी अहाँके जे ओतऽ केना पर्यटक सब आबे 2-3 घंटा रहे, तकरा लेल की सब कल्पना अछि आ की सब कऽ रहल छियै? एहिके लागि अपनेके जेना हमरा सबके जे पुरातत्वके जे पहिनेसँ अहाँके जे मिथिलाके छलै अपनेके विभिन्न चीज जे सब लोप भऽ रहल छै अहाँके छै जे किछु अहाँके किसानके सामान सब माने जे सामग्री सब अहाँके जे किसान सब जे सब प्रयोग करै छलैया। ओहिके बादमे एतऽ अपन देखैत हेबै जे एतऽ पूरा ढेकी बनल छै, ई कपड़ा सामान उमान रखऽवला माने घरमे अहाँके से एतऽ अथी सब सामान सब पूरा एतऽ बनल छै अहाँके। आओर अथी सब जानकी जीके जन्मके अहाँके उत्पत्तिके अहाँके एतऽ हमसब पूरा देखा रहल छी। तऽ धार्मिक आ किसान दुनू के अहाँके और जे जीवन के सहज करऽ वाला जे विभिन्न उपक्रम सब छलै, संदूक देखै छी, खरखरिया देखै छी, हर पालो ई सब देख रहल छी जी एकदम। हमसब माने जीवन में अहाँके आदमी माने मिथिला में अहाँके जो जे लोक जीवन में अहाँके जन्मसँ लऽ कऽ शादी बियाह तक, मृत्यु तक अहाँके जे प्रयोग होइ छै जे सामग्री सब हमसब सेहो एकरा एहि भीतरमे अहाँके कम्पाउंडमे हमसब एकरा मने प्रदर्शनीके रूपमे राखऽके पूरा प्रयास कयने छी। आ ई एके दिनमे नहि भऽ सकै छै, धीरे धीरे अहाँके आब 6 महीना साल भरिमे हमसब लेकिन एकरा पूरा मने पूर्ण करबै अहाँके। एहि भीतरमे देखै छी ई संग्रहालय के अतिरिक्त भीतर पुस्तकालय के बड़ा सुंदर व्यवस्था देखलहुँ, तकर बाद प्रेक्षालय बनि रहल अछि, मंच, ओ कतेक सीट के लगभग रहते आ ओहिमे की योजना अछि? जी, एहि भवन में अपने के पुस्तकालय छै जे हमसब अपने के अध्ययन अनुसंधान के हिसाबसँ मने मुख्य रूपसँ पुस्तकालय के विकास करबै। ई लाइब्रेरी सेहो एहिमे भीतरमे हमसब पूरा राखऽके पूरा एहिमे योजनामे छी। ओहिके बादमे मिथिला पेंटिंगके लगायत अपने हस्तकलाके वास्तुकलाके हमसब एतऽ बराबर निरंतर रूपसँ मने एतऽ हमसब प्रशिक्षण सेहो देबै आ एतऽ गैलरी सेहो रहतै, आर्ट गैलरी रहतै आ बिक्री कक्ष सेहो हमसब एतऽ रखबै भीतरेमे। ओहिके अलावा एहि मिथिला विकास कोषके भवन एकटा संचार गृह सेहो रहतै जे मिथिला सम्बन्धी संचारके सेहो आ ओहिके बादमे गीत सबके रिकॉर्डिंगके स्टूडियो के सेहो हमसब एकटा व्यवस्था कयने छी। आ ओहिके अलावा अपनेके एतऽ सभागृह छै प्रेक्षालय, ओहिमे लगभग 350 से 400 350 लऽ कऽ 400 क्षमताके कुर्सीके के छै। ओकर मुख्य उद्देश्य हमरा सबके नाटकके सांस्कृतिक कार्यक्रमके लगायत अन्य अन्य विभिन्न मिथिला मैथिलीसँ जुड़ल विभिन्न कार्यक्रम सबके आयोजन हमसब एहिमे करबै। एहि चीज सबके स्वरूप केहन रहत? जेना संचार गृह कहलिए, प्रेक्षालय कहलिए, ई सब व्यावसायिक रहतै कि सामाजिक सांस्कृतिक रहतै? कोन तरहक अहाँ सोचने छियै? नहि, ई सब तऽ व्यवसायिक हिसाबसँ रहतै। एकरा इस संस्थाके चलाबऽके लागि सेहो किछु आमदनीके स्रोत चाही। तऽ हमसब चाहबै जे सामाजिक सांस्कृतिक तऽ भेबे करै, लेकिन एकरा किछु व्यवसायिक दऽ कऽ जाहिमे 10-20 आदमीके अपनेके रोजगार सेहो भेटे आ ओहिके अलावा ई एकरा मने संस्था केना चलतै लागि किछु व्यवसायिक रूप सेहो हमसब एकरा देबऽके प्रयास पूरा करबै। चलल जाय। अब ई हमरा लगैए जे जल्दिए मूर्त रूप लऽ लेत और जखन ई सम्पन्न भऽ जायत तकरा बादो एक बेर फेर हमसब आबि कऽ एहिठाम के दृश्य देखायब आ जीवनाथ जी से बातचीत करब। संग्रहालय में अहाँके सम्पूर्ण चीज अहाँके मिथिला के मैथिली के अहाँके जीवन से लऽ कऽ मानू जन्म से लऽ कऽ मृत्यु तक के सम्पूर्ण वस्तु के संग्रहालय में राखी। आ एतऽ धार्मिक सेहो जे जनकपुर अपने के जनकपुर धाम सीताजी के जन्म स्थल से पूरा जुड़ल छै, तऽ सीताजी के जन्म से लऽ कऽ विवाह तक के सम्पूर्ण चीज हम सब संग्रहालय में राखी, से हमरा सबके पूरा योजना है। चलो, बहुत बहुत धन्यवाद आ शुभकामना। मैथिली विकास कोषक अध्यक्ष जीवनाथ चौधरी जी कहलथि, हमसब एहि मैथिली भवन के एहन बनाबऽ चाहि रहल छी जे जनकपुर धाम आबऽ वाला हरेक व्यक्तिक भ्रमण सूची में एकर अनिवार्य स्थान होइक आ एहिठाम अयलाक बाद किछु समय एतऽ देखैत पढ़ैत गुजारि सकैत। मैथिली भवन में कयल जा रहल काज सबके देखैत चौधरी जीक आकांक्षा पूर्ण होयबाक यथेष्ट संभावना व्यक्त कयल जा सकैत अछि।